पाँच बेर देबै। अहाँके नीक लागैया तमाशा देखियौ ने। हमरा की लागल? हमरा की लागत? एहन बेटीके मारि किए ने देलियै पहिले? जन्मलियै हम कथी की लए? जानलियै जते लार कतऽ रहै छै, नहि रहै छै, हर समय तऽ भैंसमे, मालमे, गायमे लागल रहै छै। एकटा नौटंकी देखबैत रहै छै। भैंस माल सब फुर्सत हेतै तऽ टोला मोहल्ला जेतै बौआबै लए, आ बेटीके एको जरी नहि शासन दै छै, कुछो दै छै। आइ आबै लए दै कते छै। कथी कनिया, ए दूध के घर के रखू। दूध के रखू घर के। या दूधे पर ध्यान देबै, माले के खियाबै मे ध्यान देबै? हे मौगी, आँय? जैसे रोजी रोटी चलै छै, नून तेल चलै छै, तऽ से जे छै से लऽ कऽ घरेमे बैठल भऽ जाइ छै। आ बाल्टीन बाल्टीन दूध आबै छै, आ खाइ छी बट्टाके बट्टा, तऽ कतऽसँ खाइ छी? ठीक छै, हमही टा खाइ छियै आँय? दूध? आँय, दूध तऽ दूध के बात कहै छियै, बेटी के बात हम अहाँके कहै लए चाहै छियै। आ फेर कहि दै छी, हमरा नहि कहब जे बेटी हमरा आगि पर दए देलको। फेर जे छै से हमरा बेटी के बीच में कतऽसँ बात एलै, बता। बेटी के बीच में ई खातिर बात एलै या, ई बतबू, बेटी कतऽ कतऽ बात करैत रहैया फोन पर? कतऽ बात करै छै? हम देखलियो, हम सुनलू यऽ, बुझलियै? ओ कतऽ करै छै? ओ जे अथी केलकै ने, अथी पढ़ै लिखै लए जाइ छै तऽ सहेली सबसँ बात करै छै। ओहि दिना पढ़ै लिखै मौसी लए के फोन कोन आयल रहै। पढ़ै लिखै लए जाइया? पढ़ै लिखै लए कुछो नहि जाइया, जाकऽ ओहि चौरीमे बैठल रहैया फुलबरियामे, बुझलियै? चौरी में? हँ। चौरी में केला बैठते के? नहि जाइया पढ़ै लए। हम पूरा एकदम मास्टर आइ जे सब छै से- सबसँ पूछि कऽ एलहुँ यऽ। खबरदार, एहन बात नहि छै जे घास भूसा लए सब हम अपने जाइ छी। कखनो जे छै छौरीके हम साथ नहि लऽ जाइ छी। साथ अहाँ लए कऽ जाइ छियै? अहाँ ध्यान दै छियै बेटी पर? हमरा हम चलि जाइ छियै, एक भोरे उठै छियै आ छाउर उर मे अङ्गना घरके छाउर उर लै छियै, दूरा भण्डार काज कऽ कऽ फेर चलि जाइ छियै। आ जब आबै छै तऽ की कहै छै? हम कहलियै कि जे की करै छै, तऽ के भौजीके हाथ बटबै छै। ऐं ये, हमर बेटी जे छै अहाँ आटा झूठ नहि सानैए, बाजू। खाना बनबैते रहैए, आ तैयो जे छै से मौगी सब गाय माय, गाय माय, केना आगि लगबै छै हमरा खरे खरी देहमे। एना सुनू तऽ, ओ सब बात छोड़ू, आटा साने आ चावल बनबै, बेटी तऽ एगो हिल के पानि नहि पियैया। आँय, 100 टा मौगी सब कहै रहै तऽ हम विश्वास नहि करियै। आब जे अपना कानसँ सुनलियै, आँखिसँ देखलहुँ यऽ, चुदुर बुदुर वीडियो कॉलिंग करै, तखनी से हमरा देहमे आगि लगल छै। चुदुर कतऽ बुदुर? यऽ, कतऽ यऽ? गे मौगी, हम बुझि गेलियौ गे, तोरो जे भौजाइ छौ तऽ एनाही जे छै से करैत रहै छौ। तोरा जे छै ननैद सब जे छै एतेक नहि जरै छै लोक। हमरा किया करतै? तऽ आबै छै आँय? छौड़ी तऽ हम पूछै छी जे केकरासँ मोबाइलमे लागल रहै छै आ सुदूर बुदूर कहै छी? तू झूठ कहै छी कि साच कहै छी? जब ई तक हम कुमार कानमे छवि नहि गाना सुनबै। सुनू तऽ, मुट्ठा कमा कऽ राखै यऽ बुढ़वा, रखने यऽ मुट्ठा कमा कऽ, पकड़ा दियौ कोनो नंगरा नुल्ला के हाथ, बियाह करवा दियौ, बुझलियै? मतलब की? अखनी उमर छै ओकरा बियाह करे वाला? उमर नहि छै ने, माय बाप ओहिना कहैत रहै छै, उमर छै, उमर। तू एनाही जे छै से उड़ाबऽ छै। तू एना एना कहि रहल छी तऽ टोला मोहल्लाके मौगी सब सुनतै तऽ एहिना जे छै से कहतै। टोला आब मोहल्ला के नहि। एना करतै तऽ शादियो विवाह हेतै? अगर शादियो विवाह कतौ लगेबै तऽ कतौ ओकर बेटी जे छै से केहन छै, दू टोला नम्बरी छै, एने से मोहल्ला एने के करै जे छै। कहै छै से कहै छै, हम खुद देखलहुँ यऽ, बुझलियै? अहाँ जे कहै छियै हमर बेटी बच्चा छै, बच्चा छै, बच्चा ओहिना कहैत रहै छियै। हमरो आरके माय बाप कहै रहै बच्चा छै, लेकिन बियाह करलकै ने टाइमसँ। आ टाइमसँ बियाह अहूँ करू, नहि तऽ अहाँके बेटी ने ई नाम हँसा देत, गाम घिना देत। हमरा तऽ समझ नहि होइ छै। एनाही हमरा भतीजीके बियाहमे गेलै तऽ छौड़ीके एक दिन ने ओकरा जी अटकलै नानी गाँवमे। आखिर बात की छै, हमरा तऽ समझ नहि आबैए। की कुचुर कुचुर करै छियै ने कोनामे? कहलहुँ कनिया जे गेलियै हमरा नैहरा लऽ कऽ तऽ छौड़ीके नानी गाँवमे लोकके बाल बच्चा रहै छै, लेकिन एक दिन नहि रहलै। ओ बतबू तऽ, जब हमर घरवला कहलकै, दाइ गे, तू बढ़िएँ पढ़बी तऽ तोरा हम बढ़िआँ अथीमे एडमिशन करा दै छियौ, से हमर घरवलाके ललिया देलक। ई सब छोड़ू, कहलहुँ कि बैठू। कोनो बात अस्थिरसँ होइ छै, दिमागसँ बात लै छै। अस्थिरसँ नहि एना होइ छै। एना जे धकड़ि चिकड़ि कऽ रहै छै, मौगी सब सुनत तऽ एना छौड़ीके सुनू तऽ शादी माँ, विवाह रोकि देतै। अगर कतौ मौगी सब सब जानैया, लेकिन मौगी सबसँ हम झगड़ा करि लै रहियै। हमर ननदके बारेमे कोइ धचिया सब उड़बा उड़ेबी, रानी सब, बेटखौकी सब, तऽ नीक नहि हैत। यानी जब मौगी हम आर जानै छै, टोला के लोग सब जानै छै? ओ कथी सब जानै छै? जानै रहै, हमरा कहै रहै तऽ हम ललिया लै रहियै सबके, लेकिन आइ आइ हम आब दियौ खुद छौड़ी के। देखलहुँ तऽ अहाँके तकर बेसी बाद ओकरा हम बताबै बात छी। करै रातिमे देखलहुँ। गई, कथी भऽ रहल छै? कथी आँखि गुड़ार नहि रहै छी? आइ बुरा नहि आब कहू ने, खुलि कऽ कहू। हमरा तऽ ललिया लै रहियै, हमरा तऽ जबरदस्ती करै हमरा रहियै। जे सब कहै छै तऽ ओकरा बातके जे छै से हम भेलना नहि करै छियै। तोहर भौजाइ जे एते बात कहि रहल छौ जे तू जे चौरीमे रही बैठल, किया रही बैठल चौरीमे? नहि तो अपन खेत छै, नहि कोनो जे छै से घास भूसा छै। ओ सब बात नहि पूछू, ई पूछू, भौजी जे देखलको या जे कहै छौ से सच छै? सही जे छै पूछू से देखलको। हम जाइ छी अखनी, आबै छी हम। कोन छौड़ा मुनसा सब जे छै से नाइन मटक्का तू करै छली से देखलको छौड़ी? खबरदार, अगर एना करबही तऽ तोरा हम बियाह कऽ देबू। कतहुसँ जे छै से अपन नेगरा लूल्हा कोइ घेघा बता भेटे, हम जाति लगा देबै। जा तऽ हमरा माथा पर के एकदम जे छै से अथी उड़ै नहि भेजा। बियाह नहि करी हमर कतौ अखनी। बियाह नहि करबै तऽ जेबही कतौ कतौ जे चोच मिलबै लए हमरा जे कलंक दे बाप रे बाप टोला मोहल्ला के सब मौगी मनुषा कहै छै अगर जे काल्हि जे छै से एना भऽ जेतौ ढीर पेट भऽ जेतौ तऽ फेर केना बियाह हेतौ गे नहि माय एना नहि करी ने कनिया जब ई छौड़ी के पहिले जे छै से एना होता की मोन में छै से पहिले कह मन में कुछो नहि छै जब जाने गेली तोरा आरके फेर कथी कहै छी कथी जानि गेलियै कथी कहै छियै आब छौड़ी दूधो अटबै नहि ई छौड़ी की कहै छै दू लोटम बादमे ई छौड़ी की कथी कहै छै कहैया? जे जब हम जाने गेली तब तऽ आगे की बात छै से आगे अहाँ पुछियौ मतलब हमर बेटी छै हम पुछबै हमरा हमरा गुदा नहि यऽ ये भौजाई के बेटा के बात हमरा कहै छै भौजाइ ने। मानैया ई हमरा कहियो भौजाइ मानलक यऽ ए बतबू तऽ कथी कहै छियै मायके माय कहै छै कि भौजी जे बोलै छौ सच छौ हम तोहर बियाह करा देबो हँ तऽ बियाह नहि करबै सही तऽ कहिया बियाह हम नहि करबै माय तऽ अहाँ सब जानिए गेलियै तऽ आब हम की करबै मतलब कि ओ जे की बात भेलै करै रहियै से सच बात छै कथी बात छी की भेलै कुछो नहि रुकू पूछै छियै पहिले एना के छियै उ फुसना फुसना हँ ई फुसना के छियै हमरा की पता नहि चिन्है छियै नहि हम नहि जानै छियै ओ चौकीदार फुसना कतऽ छै ओकर घर ए, कथी जे कथी फुसुर फुसुर भऽ रहल छै की भऽ रहल छै की कहै माय ये छै? आँय? कोइ फुसना नामके चौकीदारके जानै छियै अपना गाँवमे हँ अपने गाम अपना गाँवमे की पंचायतोमे नहि छै कोइ फुसना फुसनी कहाँ छै कोइ चौकीदार कतऽ ये ये ओ ड्यूटी करै छै नेपालमे नेपाल बॉर्डर नेपालमे हाँ। ये कल मुही चौकीदार एतऽ कहाँ छै कोइ हाय। कतऽ छै नेपाल बॉर्डर चौक नहि ये ओ तऽ नेटहा छै अपना गाँव के उ जे छै पंचायत के ए, तऽ चौकीदार के हरेक जगह ट्रांसफर होइ छै तऽ हाय, मतलब ओतऽ आ केना दिमाग अहाँके अथी घुटुर भेल। घाय भए गेल आँय गे ओ नेटहा चौकीदार तऽ हमरा जे छै से अथी साँझोमे मिललै हन माँ नहि छै आयल हेतै कोइ दोसर चौकीदार से तोरा चोच में चोच इएह ला तू जे छै से कतऽ कतऽ भेल बोलै छै बता आखिर जे छै से ओ कतऽ छै अखन अखनी उ छै एहि गाममे छै लेकिन तोरा एते गो अथीमे तब घरके काम काज जे तोरा जे छै से नहि नीक लगै छौ तब ने हमरा जे छै से सबके हम ललगी नहि रहै छलहुँ सब हमरा ठीके दै छलै देखलियै मौगी छोड़ी के हम गारि दै रहियै आ लोक सब सबसँ दुश्मनी करि लेलियै अहाँके बेटीके चक्करमे गै माय गै, ए माँ यै सठिया गेलियै यै। सठिया गेलियै यै। तकरा जे छै से बक कहिया ने कंठ दबा के मारि देतू रहे अखनी किया मारै छियै आ बहसलकै के माइये बाप ने भसबै छै बुढ़वा जे अखनी माय बाप कखनो ध्यान जे नहि छै से दैया बाल घर पर माय बाप कखनो नहि बेटीके बहसाबै छै ओ नीक रास्ता जे छै से जायके लेल सोचै छै या की कहै छै जे तू नहि मटका कर गऽ दोसर छोरा मुसासँ से रहो तऽ ओकरा कहितियै तऽ तोरा बियाह कऽ देतियो रहे नहि अहाँ तऽ कहै छियै बदरा छै पढ़तै लिखतै हेना छै होना छै कनिया आब हल्ला नहि करू आब एकर समस्या केना समाधान हेतै समस्या ई बात केना सोचू। समाधान आब दिमाग हेतै? से काम लिअ नहि तऽ जे छै से कहै छै पैरो तरके गेलै हाथो तरके गेलै कतहु भऽ कऽ नहि रहलै गेलै कि सब नाश करि देलक माटिमे मिला देलक एक काम कर ओकर नाम लेने छो और घर से बाहर निकालने बंद कर एना सुनू, तोरा हम शादी कऽ लागै दै छै ने ओकरा ए, रुकू हम बात करै छियै माय से छी। तू एक ढकिया एक छिट्टा प्रेम करै छी तऽ तू ओकरा से तू बियाह करबी हँ आ ओ के छै अहाँके गे? चाहैया हँ केहन छै गे अगर बियाह ओकरा से मतलब कि लगा दे बढ़िया से करब तऽ ठीक रहतै ने कनिया मानि ई बात जे जा। कहै छियै जे ओकरा धऽ दे ओकरा घर छै कि दुआर छै कि केहन छै नेगरा छै कि लोहा छै, चौकीदार छियै कुछ घर दुआर नहि हेतै ना सुनू तऽ चौकीदार छियै तऽ कि सबके घरे रहै छै आ सबके जे छै से ठीके रहै छै केहन छै देखलियै पहिले फेर छै ने जे भी छै अहाँके बेटी पसन्द करलक यऽ ने आँय अहाँ पसन्द करि कऽ दैतियै काल्हिके की पता पसन्द करत कि नहि करत पूछू पूछू छुतहरी से हमरा तऽ मुँह देखैके मोन नहि होइए। सुतरनी की जब ओते भए गेलै तऽ एना सुनू ने कहै छै की कहै छै इएह गाममे ओ छै चौकीदरबा ओकरा फोन तोन करि कऽ कहियो बात तऽ करैत रहैए 24 घंटा बेटी आ कहियो एतऽ ओकरा बजबै लए तब ने कोनो बात विचार हेतै गई के छै चौकीदार एतऽ फोन करबी तऽ अइतो हँ चलि तऽ चलि फोन करबा बोला। नहि छै ओ। तो फोन कर बोला मतलब कि 24 ओ घंटा जे यऽ ने दैबा। रातिमे 2 घंटा 1 घंटा सुतैया बाकी ओकरे से लागल रहैया दिनमे लगमे आ रातिमे फोन की पर। आब हम की देबै अहाँके ससुर के जवाब एना सुनू तऽ माय गे एना सुनू ने ससुर के दिया जवाब हमरा की चाही हम अपन घरवाला के की जवाब हमर देबै? नहिरा के सब कहै छलै कि ललमुनिया बेटी के बियाह करे तऽ भौजाइ आरो सब कहै छै दाई हम 10 दिन पहिले एबै सबके हम की शौक आब कथी नाटक करै छियै हमरा गुस्सा चढ़ैया ओहि दिना जे रातिमे धन मनैले रहै आ मियाँ मियाँ जे करै रहै हमरा लागैया कि घरोमे आयल हैत मिलै लए। घरमे? हँ। यानी घरमे आयल रहै चौकीदार? तऽ ओहि दिना हमरा डॉट बुझबै रहै। कनी हमरा किया ने उठैल? की हमरा उठायब आयल हल्ला अहाँके? करतै तऽ हम तऽ रहियै दूरे पर सुतल, हम दौड़ के आबि जेतै। अहाँ विश्वास करै छियै हमर बातके? आ हमरा लए कहै छियै दाइके सुतै लए तऽ कहै छै कि हम नहि सुतब। अहूँ कहलियै कि मौगी हे गे, हमर बेटिया से गरे सुततै तऽ सुतबू ने, करू ने। हम नहि जानै छलियै। नहि जानै छियै। जे कहै छै डूबि कऽ पानि पीऊ तऽ जे छै। हाँ बजेने रहियै। लियै। बा बा गाममे खोजै। केकरा से पूछि के लियै? अरे करो पूछऽ पड़ै छै ने। कहलू की हँ। माय आर जे छै ने पूछे रहे बहुते, शादी दोसर जगह लगबै रहे, हम अहाँ देख कहि देलहुँ कि हम अहाँसँ लव करै छियै। करि लेतियै बियाह ने। ना ना बिना रहबै। लव की बात विचार एकदम थोड़े होइ छै। बात विचार करलियै ताहिमे की दिक्कत छै? हम अहाँसँ बहुत प्रेम करै छियै, एकर मतलब अहाँ नहि करै छियै। प्रेमके बदले बात करै से कोनो बात नहि रहै छै। शादीशुदा भेलियै जतऽ माय बापके लोकके तऽ अच्छा। करना चाही। इएह छथिन चौकीदार? आँय? हमी छी बाजू। कहियो तऽ जे छै से हम चिन्ह नहि जाना मौसी मौसी पढ़, लेकिन रुकू गे, इएह छियै गे? हँ। कथी तू देखली एकरामे? आँय? नहि देखियौ, देखैके बात नहि छै। नहि पढ़ि कऽ आबै रहै तऽ एकरा देखलियै परेशानी ज्यादा रहै तऽ कनिटा हेल्प जे होइ छै हम करि देलियै। सुनू। बुझलियै ने? पहिर कऽ आबै छलै तऽ कोन बाल बच्चा नहि चलै फिरै छै तऽ पसेना होइ छै, धूप लगै छै, अथी लगै छै, लेकिन ई अहाँ जे छै कैला जिंदगी खराब केलियै एकरा? जिंदगी खराब हम कहाँ? हमरा तऽ मोन होइए अगर चौकीदार नहि रहितियै रहए, ई वर्दी नहि पहिरने रहितियै तऽ मारि, अगर जे एना रहितियै बिना वर्दीके तऽ मारि चप्पलसँ, मारि सैंडलसँ अखनी जे छै से पूरा नक्शाके बदलि दितियै। अरे जिंदगी की खराब करले? कहियो बाते विचार कर ले जिंदगी खराब करे ताहिमे के अच्छा। बात छै। इएह छियै? जिंदगी खराब नहि केलियै। अहे छियै। लेकिन ई बताउ जे अहाँके घर कतऽ यऽ? हमर घर वएह बॉर्डर लग, बॉर्डर से कनिटा 2-4 किलोमीटर ने हटि के यऽ। यानी कि नेपाल और इंडिया के बॉर्डर पर? इंडिया नेपाल बाद में फरिया। माय बाप, अहाँके बाप या जिंदा? सब छै तऽ माय बाप किया नहि रहतै? लेकिन अहाँके केहन दिशा संस्कार देने यऽ बाप जी? इएह कहने जे बौआ रे बेटा, नौकरी करी हैं आ जाके जे छै से सुनू। कोनो छोरी के पटा के ली। सुनू, छोरी के हम नहि पटेलियै जबरदस्ती। हम पटेतियै तऽ हमे ने दियै। नहि एना। जबरदस्ती कहबै छोरी के पटा लेले एना थोड़े एनाही होइ मे छै। अहाँ कते के पटेने हेबै, कते के माय जिंदगी खराब चुपू केने ने। अच्छा एना सुनू बौआ, जे भेलै से भेलै। आब माय सुनू, आब जे भेलै से भेलै। ओहो प्यार करै छै, इहो प्यार करै छै, ठीक छै? दुनूके शादी कर दियौ, हाथ पकड़ा दियौ, चलि जेतै। शादी को करियै। हैं, शादी नहि करबै? हमरा 8 किया? साल, 8 साल के हमरा बच्चिया एगो, घर परिवार यानी कि वाला 8 आदमी साल के छियै। अहाँके बच्चा यऽ? हाँ। आ बियाह भेल रहै अहाँके? अहाँ हमरा से गए झूठ बोललियै। गए कथी एना सुन। हम जाने नहीं हमरा बियाह कर लेबै। आँय, ओकरा 8 साल के बच्चा छै आ तेकरा से तू जे छै से कि अथी जना जिंदगी नरक बनबऽ लगली कहली जे बड हैंडसम छै, बड अथी छै, की सोचली कि खबरदार तू ओकर नाम नहि लऽ सकै छी। ओ हमरा नहि कहलकै कि हमर बियाह भेल छै, नहि बाल कहलकै। बच्चा छै। की जखन मकड़ा के जाल में फंसै वाला रहै छै ने तऽ अहिना कहै छै जे घीच से खबै छै जे नहि हमरा एकरा घीच। नाक नहि रहतै ने तऽ घुआ के खा ले, घुआ के काटि ले। चुप, खबरदार, आब जे छै से एक बेर नाम लेली तऽ हम जे छै से मुँह के हम तोड़ि देबा केकरो। कनिया घर से एकरा निकलल नहि देख छै। हाँ। चौकीदार साहब। हाँ। ठीक छै, अहाँ जाउ, लेकिन एहन बहुत बड़ा गलती केलियै हमरा बेटी साथे। एहन कतहु नहि केकरो साथे अहाँ नहि हम करबै। अहाँके टांग पकड़ै छी, अहाँ नहि एतना जाउ, हमरा थोड़े होइ छै, शादी टांग करू। पकड़ै। देखियौ देखियौ। एकरा पकड़ि कऽ बान्हू, एकरा प्यार से भूत चढ़ि गेलै। पकड़ू। ओकरा पकड़ू। नहि जल्दी ने। ए, कुछो नहि कहै छी तऽ बहुत अथी। ठीक छै, जाउ। नहि जल्दी ने, सुनी जा। ने, एगे ओकर वाला पेट में हमरा बच्चो छै। बाप रे बाप। मोरे हाथ की दैया, भेल? दैया। पहिले हमरा जे से सवाल के जवाब हमरा पहिले मोरे हाथ की भेल? तऽ हमरो गलती मान लू तऽ चलबै हम। पहिले रुकू, अहाँके गलती मान लिअ, गलती तऽ हमरा जे से अहाँ से मानऽ पड़तै। पहिले की बजलियै? ओकर वाला हमरा पेट में बच्चो छै, हम झूठ बोललियै तोरा से। ओकर वाला बच्चा छै? आ, बाप रे। आब कथी हेतै एकरा जिंदगी के? चौकीदार साहब। इएह लऽ कऽ राखि कऽ हम एक दो एना सुनू तऽ ई जे हमरा घर में मान मर दिया तऽ अथी हमरा कथी ई सब- ले लिअ। हमरा से कुछ समझे में ना आबै छै कहियो, बाल बच्चा के तऽ कोन सवाल एलै? अच्छा, ई पहिले कहू, अहाँके जखन 8 सालके बेटी छलै, अहाँके विवाहल रहियै, लेकिन केकरो जे छै से बेटीके बहु बेटीके अहाँ जिंदगी किया अरे खराब ठीक छै केलियै? चाची। आब एकरा से के करतै बियाह, जे कि अहाँ वाला हाँ। पेट में बच्चा पलि रहल आब छै? देखियौ चाची, ठीक छै, लेकिन हम ऐसे थोड़े सोचलियै प्यार पकड़ा लेतै हैं, कोई बात में कोई रास्ता पर कुछ हेल्प कर लेके तो कोई प्यारो कर लगे ना भले। यानी प्यार नहि करलियै तऽ ओहने बच्चा भए प्यार जेतै। भेलै तऽ ओ बज्जर खसो, ओकरा जे छै से बढ़िआँ से धो धा के एकरा हम फेर बियाह कऽ देतै, लेकिन ई जे छै एकर अहाँ वाला पाप बच्चा, ई पाप केना हम धोइबै? आब आ की के छै ने करतै एकरा से समझाने के लिए बियाह? हम तो मरद आदमी जाने के लिए समझाने आए। के लिए छी। अहाँ बच्चा पैदा करने छियै, एकटा नाके लगा कऽ गुण सुनै छियै। बच्चा पैदा करने छी, देखो भए सकै बियाह करे के मोन छै, कुछो आरोप लगा अच्छा सुनू। सकै छी। ई नहि भऽ केना सकै छै। आरोप लगा सकै छै? पत्नी से प्रेम करै छै, बच्चा से अहाँके प्यारा यऽ। बच्चा सबके प्यार होइ छै। तऽ अपना बच्चा लऽ कऽ, अपना पत्नी लऽ कऽ अहाँ शपथ खा कऽ कहू जे एकरा जे छै से पेटमे अहाँ वाला बच्चा नहि छै। प्यार नहि तब करै अहाँके छियै? खुशी खुशी से चौकीदार साहब हँ, अहाँके कहू। भेज देब। देखियौ, ठीक छै, प्रेम करै छियै, एकर मतलब ई नहि कथी? छै जे भले प्रेम करलियै, हमरा हमहूँ कहै छियै एक्सेप्ट करै छी। केना गिरगिट जकाँ रंग बदलै छै चौकीदार जाके? तऽ एक्सेप्ट तऽ करै छी। दुनिया के इंसाफ केना करै छियै? जहाँ सीधे प्रेमे कऽ कऽ नहि रहलियै हन, अहाँ वाला खून जे छै से एकरा बच्चा पेटमे पलि रहल छै। आब कहू, एकर तऽ नरक जिंदगी भऽ गेलै, तऽ एकरा से के करतै? ताहि दुआरे अहाँ आब बियाह कऽ लिअ। तऽ आब की करबै? तब नहि मानबै तऽ बियाह करैए ने पड़तै। सही बोलि रहल छै। हँ, तऽ सही। एहन नहि होइ छै जे अखन अहाँ बियाह कऽ लेबै आ फेर अहाँ चौकीदार छियै, फेर अहाँ जे छै से बॉर्डर पर अहाँ नौकरी करै छियै, फेर लऽ कऽ अहाँ कतहु जाकऽ जे छै छोड़ि देबै, फेर अपन भागि जेबै। माइये, एना थोड़े होइ छै। एना सुनू, ई जब अपन घरके इज्जतके नहि समझलकै तऽ की ई की समझत? बियाह करके कुछो करत? ई बात तऽ सही दरोगा छै। छियै, इहो कुछो किनको करि सकै छै। बेटा छियै आ ई कलमुही हमर बेटी छै। जखन दुनिआसँ जे छै से जीत कऽ, जंग जीत कऽ चलि आबै छै, लेकिन अपन बाल बच्चा जब कलमुही जे कुलक्षणी होइ छै तऽ ओकरासँ नहि जीतै छै। अहाँ की देखै छियै कनिया? लऽ कऽ आउ, जाउ लऽ कऽ आउ। नरकमे जायत अहाँके बेटी। नरकमे तऽ जेबे करतै, लेकिन अहाँ चौकीदार सर, अहाँ तऽ कनियो तऽ समझतियै अरे रहै ठीक छै, बात। समझदार छी। आब अहाँ एते बड़ा गलती केलियै, अहाँके की चलते जाके केहन केहन माय जे छै से माय, कथी कहलियै लए कऽ आबै लए? लऽ कऽ आउ ने सिन्दूर। सिन्दूर हमरा कहै छै जे माथा काल्हि करतै से आइ करबै, आइ करबै से अखन तुरंत चटपट कऽ कऽ एकरा जे छै जिंदगी लड़। लेकिन हँ, तू कान खोलि कऽ सुन आ चौकीदार सब, अहूँके कहै छी, लेकिन जिंदगीमे जे छै से एतऽ नहि टपिएबै, ने अहाँ ने हमर बेटीके एतऽ आबऽ देबै। लियौ। मोरे चाहे जे बहुत हेतै तऽ ओन्ही मारि कऽ भसा अरे देबै। पकड़ू, जे पकड़ू करबै, सिन्दूर पकड़ू। ओन्ही मारि कऽ भसा देबै, हम एको बेर नहि जेबै कहै लए। चलू, ठीक। बहुत बड़ा केलियै पाप। केना करलियै? मोहब्बत प्यार तऽ ठीक छै, लेकिन ई की करलियै? जो छुछ नरिया जो दियौ, एक 5 बेर देबै। अहाँके नीक लागैया तमाशा? देखियौ ने। हमरा की लागल? हमरा की लागत? एहन बेटीके मारि किए ने देलियै पहिले? जन्मलियै हम कथी की लए? जानलियै जते लार प्यार पैदा देलियै होइसँ पहिले मारि देतै। तकर परिणाम जे छै से भऽ गेलकै। जाउ आब खुशी खुशी, हमरा दुआरि पर नहि टपब। जोगे आ जहिया टपि जायब तऽ बचिया। बुढ़िया अहूँके संग लगा देब, हमरा भेज देब बेटिए जाओ रहब। पकड़ू हाथ आ जाओ।